सुरक्षित ओहि कात हमसब पहुँच जाइ तऽ कैमरा लऽ कऽ ई हमरा सबके बहुत बड़का उपलब्धि हैत। आओर आओर कारण बीच बीच नदीमे छी हमरा सब, ओहिके बाद जे छै से काफी रेत जे छै से बहुत ज्यादा छै आओर लग्गा जे छै जाहिसँ नाव खेप रहल छथि ओ बहुत बेसी चपै छै। ई विजुअल देखियौ अहाँ सब जे दू गोटा नावके जे छै से खींच कऽ लऽ कऽ जा रहल छथि, एक गोटा पाछाँ जे छै से ओकरा खेप रहल छथि आओर ई अखन बीच नदीमे जे छै से जबरदस्त रेत छै, ओहि रेतमे जे छै से आब एहि नावके भसायल जेतै आओर तकरा बाद जे छै से भसा कऽ फेर जे छै से एकरा ओहि किनार लगायल जेतै। आब ई नाव जे छै से नदीके रेत पर छै, जाहिठाम जे छै से आब लग्गा थाह नहि लऽ रहल छै। ई नाव आब बीच नदीमे छै एखन आओर नदीके रेत जाहि तरहक छै से ओहिके सहारे आब ई नाव जे छै से हमरा सबके जतऽ पार लगाबै। तऽ ई जे छै से कतेक परिश्रमके काज छै आओर कतेक परिश्रमसँ जे छै से ई सब अपन जीवन यापन कऽ रहल छथि से ई मधुबनी जिला छै। नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी एखन मधुबनीक अन्तिम छोर अर्थात मधेपुर के ई द्वालख हमरा सब जेबाक कोशिश कऽ रहल छी और बमुश्किल द्वालख के बाद 3 4 5 टा और गाँव छै जकरा बाद सुपौल जिला शुरू भऽ जाइ छै। मधेपुर तक अयलाके बाद जे छै से रहुआ सग्राम होइत ताहिके बाद जे छै खरीक आओर खरीकके बाद एहिठाम सम्भवतः हमरा सब खरीक चौकपर छी जाहिठामसँ जे छै से यातायातके साधन द्वालक जेबाक लेल नाव मात्र रहि जाइ छै, कारण ई बलान नदी छै। आओर सामने एकटा पुल अपने सब देखैत हेबै जे पुलके लेल काफी सालसँ जे छै से आन्दोलन छलैए एहिठाम चालू आओर तकरा बाद जे छै से पुलके निर्माण भेलै, लेकिन निर्माण भेलाके बादो जे छै से ई पुलके की प्रासंगिकता छै, ई पुल कतेक प्रासंगिक छै से हमरा समझमे नहि आबि रहल अइ। कारण एकटा पाछाँमे एकटा पुल छै, हम राजीव जीके कहबनि जे पाछाँ कैमराके जे छै से पैन कऽ कऽ पहिले पाछाँ देखाबथि, ताहिके बाद जे छै से आगाँ अथी करथि। कारण पछिला जे पुल छै ओहि पुलसँ आओर अगिला पुलके बीचमे कमसँ कम एकटा आओर बीचमे पुल हेबाक चाही छलै आओर ताहिके बाद रोड हेबाक चाही छलैए, ई नियमतः। लेकिन ओहिठाम एकटा पुल बना देलाके बाद आओर एहिठाम एकटा पुल आओर एहि बीचमे कोनो सड़क नहि, तऽ हमरा लगैए जे ओ पुल आओर ई पुल कोनो भी रूपसँ जे छै से प्रासङ्गिक नहि छै। कारण जे छै से लगभग ई 400-300 मीटरके जे यात्रा हेतै, लगभग 300 350 मीटरके, अगर ओ नावसँ करऽ पड़तै विपरीत परिस्थितिमे, अगर केओ गोटा बीमार भऽ जाइ छथि या कोनो तेहन जरूरी अगर चीज भऽ जाइ छै तऽ फेर हमरा लगैए जे द्वालकसँ निकलनाइ बड़ा मुश्किल भऽ जाइत हेतनि हिनका सभक लेल। आओर वास्तवमे ई अहाँके गुलजार देवी सम्भवतः एहिठामसँ विधायक हेती, ई अहाँके फुलपरास विधानसभामे अबै छै आओर हमरा सब नावके माध्यमसँ जे छै से हमसब द्वालक जेबाक कोशिश कऽ रहल छी आओर बहुत दयनीय स्थिति छै। कारण यातायातके अगर सड़क मार्गके बात करी तऽ बहुत हद तक रोड तऽ बनलैए, लेकिन रोड मात्रसँ जे छै से सिर्फ हमरा सब ई कहि दियै जे विकास भऽ गेल छै सेहो सम्भव नहि छै। आओर रौद प्रायः अजुका जे छै सेहो प्रचण्ड गर्मी छै लगातार बरसातके बाद। आओर हमरा सङ्गे किछु ग्रामीण सब छथि, इएह सब हमरा सबके नावसँ ओहि कात लऽ जेतथि आओर ओहिके बाद चलै छी, देखै छी यात्रा हमर सबके की केना रहैत अछि। आओर तकरा बाद जे छै से फेर ग्राउंड जीरोसँ जे वास्तविकता छै तकरा सबसँ अपने लोकनिके परिचय करायब। चली यात्रा पर हमरा सब द्वालक। हमरा सब यात्राके शुरुआत कऽ देने छी, हमरा सब नदीमे छी, किछु ग्रामीण छथि हमरा सङ्गे। अपनेके नाम की भेलै? शंकर झा। शंकर झा। की की समस्या छै? समस्या सबसँ बड़का समस्या छै जे रोडे नहि अइ अहाँ सबके। ओहि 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 पुलके लेल अहाँ सब बहुत लम्बा संघर्ष केलहुँ, जाहि संघर्षमे हमहूँ किछु ने किछु कतहु ने कतहु सङ्गी रहल हैब। आओर हमरा लगैए ई पुल बना देनाइ कोनो प्रासङ्गिक नहि छै, कारण जँ एतेक दूर 350 मीटर करीब पानिसँ जाइए पड़तै तऽ ओहिमे पुल भेनाइ नहि भेनाइ बराबर छै। हँ, तऽ की केना एहि क्षेत्रके खास कऽ द्वालख के की केना समस्या सब छै? समस्या बहुत बुरा हाल अछि द्वालखके, से तऽ अहाँके सामनेमे देख रहल छी जे पूरा जलसँ प्रभावित अछि द्वालख एहि टाइम। हिनका अगर ई पुल बनेबो केलखिन, एहि पुल बनेलासँ हिनका कोनो फायदा नहि भेलनि, नहि द्वालखवासीके कोनो लाभ उठलै भेटलै एहिसँ। तखन जे छै से अगर इएह निर्माण कयल जाय हिनका लेल जे कमसँ कम एहि पुलसँ एहि पुलके लेल जे छै से बीचमे कमसँ कम पुलके सम्भव तऽ नहि हेतै, तऽ एक दूटा बीचमे फोड़िके पुलके टाइपमे दए कऽ सड़कके किछु निर्माण करथिन। ई एहिसँ अगिला कहलथि हँ टेंडर भऽ गेलै, टेंडर भए गेलै से 4 सालसँ सुनै छी जे टेंडर भए गेलै, आब अहाँके रोड बनि जायत, सड़क बनि जायत, लेकिन हमरा सबके कोनो सुविधा नहि भेटल हन। आओर एकटा एखुनका टाइममे अहाँ नहि एलहुँ हँ, 10 मिनट पहिने अहाँ आयल रहितहुँ, अहाँके हम देखबितहुँ जे हमरा लगमे एकटा परसेंट छलै, खटिया देखै छियै, तऽ खटिया परसेंट लए कऽ लिए नाव परमे एहि स्थितिमे, एहिसँ ज्यादा विकराल की समस्या हेतै गामके लेल? मरनाइ आ जीनाइ, मरनाइ जीनाइ बात बराबरे हमरा सबके पड़ि जाइए, की बुझलियै? एहिमे तऽ बुझियौ जे छै से कतेक लहास एहिमे कोसी महारानीमे फेकऽ पड़ि जाइए, की बुझलियै? केवल यातायातके लए कऽ, की बुझलियै? इएह सबमे सम्भव हमसब पड़ल छी। एकटा तऽ हॉस्पिटल सरकारी छोटको मोट द्वालकमे जे छै से होना चाही, ई जे छै से जरूरी छै, क्योंकि कमसँ कम जे हल्का ट्रीटमेंट तऽ होइ जे पेशेंट आगाँ दरभंगा या कतहु जेतै एहि पानि थालमे। एखन दिन देहाड़ छलै तऽ हम 5टा जवान मिल कऽ कहुना कए कऽ जे छै से टपा देलियै, लेकिन राति बिराति कतऽ जेबै? ताहि दुआरे एकटा हॉस्पिटलके निर्माण जरूरी छै, सबसँ जरूरी छै रोडो सड़कसँ ज्यादा जरूरी। निश्चित रूपसँ जेना कहलहुँ हेँ जे अपना सबके कहने रही जे एहिपर एकटा मरीजके लऽ कऽ जे छै से ईसब आयल छलाह हेँ। नाव एकमात्र सहारा रहि जाइ छै। आओर उम्हर हम राजीव जीके कहबनि कि मिथिला स्टूडेंट यूनियनके जे छै से किछु बच्चा सब सम्भवतः ओसब राहत सामग्री बँटबाक लेल जे छै से ओहि कात गेल छलाह हेँ आओर ओहि कातसँ ओसब वापस जा रहल छथि, तऽ ओहो सब धन्यवादके पात्र छथि जे एहि विषम परिस्थितिमे जे छै से ओसब काज कऽ रहल छथि। एक तऽ कारण एक तऽ कोरोना महामारी छै जाहिमे अपना आपके बचा कऽ रखनाइ एक बहुत बड़का मुश्किल छै, आओर ताहि परिस्थितिमे जे छै से अगर केओ गोटा समाज सेवामे लागल छथि, केओ गोटा राहत पहुँचाबैमे लागल छथि, तऽ निश्चित रूपसँ ओहोसब जे छै साधुवादके पात्र छथि। आओर बात करी एक बेर फेरसँ द्वालकके, तऽ एहिठाम एकटा छोट बच्चा, अहाँके की नाम अइ? मोनू कुमार झा। मोनू कुमार झा, कोन क्लासमे पढ़ै छी अहाँ? ट्वेल्थ। ट्वेल्थमे। तऽ स्कूलिंग कतऽसँ केलहुँ हेँ, गामेमे या फेर भेजा? भेजामे। तऽ तखन तऽ अहाँ सबके भेजा जाइके रास्ता कोन धार छहर पर दऽ कऽ या फेर रस्ते पर इएह साइडे साइड धारके जाइ छी? मतलब इएह दऽ कऽ जाइ छी? हँ, रास्ता इएह अछि। आब जानि सकै छियै जे बच्चाके देखियौ जे बच्चा 12वींमे छथि आओर हिनकर सबके स्कूल जेबाक जे छै से भेजा एहिठामसँ 5 किलोमीटर कमसँ कम हेतै, 6 किलोमीटर, 5-6 किलोमीटर। तऽ ओहि 5-6 किलोमीटरके यात्रामे ई हमरा लगैए जे ई 60 किलोमीटर भऽ जाइ छै, एहि दुआरे जे एतेक दूर पानिमे टपनाइ आओर कखन कोन तरहक घटना भऽ जेतै तऽ तकर कोनो गारंटी नहि छै। तऽ ई स्थिति छै आओर ई अहाँके बहुत विचित्र स्थिति छै, कारण हमरा सब जे छै से मधुबनीके सबसँ पुबरिया भागमे अन्तिम छोरमे जा रहल छी, जकरा बाद एक आधटा गाँवके बाद जे छै से सुपौल शुरू भऽ जेतै, सुपौल भऽ जेतै, एम्हर सहरसा भऽ जेतै। तऽ कुल मिलाकऽ ई अन्तिम जेना हमरा सब ओम्हर बसैठा गेल छलहुँ, बसैठ चाँदपुरा दिस गेल छलहुँ हँ, तऽ ओ जे छै से पश्चिमी छोर छै, तऽ ई अहाँके पूर्वी छोर भऽ जाइ छै। बिहारक तेसर सबसँ पैघ जिला मधुबनी छै आओर ओहिके की हाल चाल छै, की केना स्थिति छै से देख सकै छियै। मीडियो हमरा लगैए जे एम्हर ओतेक मीडियाके जे छै से इंटरफेरेंस नहि छै, अबरजात नहि छै, ताहि दुआरे जे छै से हँ उमाशंकर सिंह एक बेर जरूर एम्हर द्वालख आयल छलाह एहि पुलके अथी करैके लेल। ओ अपन मधुबनी यात्रा पर आयल रहथि तऽ Umashankar Singh N D T V के लेल काज केने छलाह। दरअसल ओ अपने मधुबनीसँ छथि। तऽ ई स्थिति छै आओर धारके जे पानि छै से देख सकै छी जे कोन तरहक पानि छै। आओर की की समस्या सब छै गाँवमे? जे छै गाँवमे तऽ आओर पानि तऽ नहि हेतै? गाँवमे छै, घर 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 पानि छै यौ। एहि तऽ बीचमे घटि गेल हँ पानि एहि दुआरेसँ 2 दिनसँ, नहि तऽ अहाँसँ पहिने जायल रहितहुँ तऽ देखतियै जे स्थिति घर घर पानि छलै हँ कि कोनो एहन घर बाँकी नहि छै भाइ जे चांस घर काम पर छै बचल, नहि तऽ बुझियौ प्रायः घर पर पानि छलै हँ भाइ। टोन पर घर तक पानि घुसि गेल छै। जेना देखियौ बस्ती पर मे की कहै छियै, देखियौ सामने अहाँके सामने देखा रहल अछि। हँ एकटा टोल भेलै जानकी नगर। हँ, ई जेना कहि रहल छथि जे ध्रुव जी छथि, ध्रुव झा छथि जे हमरा सभक एखनका सारथी छथि, एहि रथके जे छै से एहि नावके ओ खेवैया छथि, मतलब एखन जे छै से केवटके भूमिकामे छथि। आओर ई कहि रहल छथि जे की कहलियै अपने, कोन जानकी जानकी नगर, ई एकटा टोल छै जानकी नगर, जे अपने कहि बुझि सकै छियै जे अगर ई धारके बहान छै तऽ एहि धारके बीचमे ई घर सब छै। आओर कोन तरहक स्थिति हेतै। एम्हरो हम राजीव जीके कहबनि जे एम्हरो देखाबै जे इहो सब एहिठाम जे छै से धारक बीचमे छथि आओर कोन तरह कोन तरहे अपन गुजर बसर करैत हेता आ से देख सकै छियै। एकटा ट्रैक्टर जे छै से एहिठाम पानिमे जे छै से फँसल छै। तऽ कुल मिला कऽ ई स्थिति छै। ऊपर हमरा एकटा हेलीकॉप्टरके आवाज जे छै से सुना रहल अइ, पता नहि बाढ़ि अबै छै तऽ नेता सभक जे छै सर्वेक्षण करैके एकटा अवसर भेट जाइ छनि जे ओहो सब एडवेंचरस एडवेंचरस जे छै से ओ सब दृश्य देखैके लेल हवाई यात्रा करै छथि, माफ करब, ओ हवाई सर्वेक्षण करैत छथि। कारण एहि दुआरे जे ओहिसँ बेसी तऽ किछु होइ नहि छै। 15 15 20 20 सालसँ जे छै से जगह अथी भेलाके बाद अखन तक तऽ कोनो फायदा नहि भऽ रहल छै। आओर कोन कोन आओर की की मांग, आओर की की मांग अइ अहाँ सभक? आओर हमसब की कहब एखन मांग, हमरा सबके एतबी दूटा चीज पहिने पूरा भए जायत ताहिके बाद। आब हॉस्पिटल बारेमे अहाँके की कहब, एतबी कहब हमसब एखन जे हमरा सबके तऽ बड़ा बिलप हालत अछि। सामनेमे देखा देलहुँ जे पेशेंटके हैया छोड़िके खटियापर बैसिके जा रहल छी। अगर गाँवमे एकटा छोटो मोट ट्रीटमेंट होइतै तऽ हमरा सबके जे छै से कनि परेशानीसँ बचि जैतहुँ। ताहि दुआरे रोडो सड़कसँ ज्यादा हॉस्पिटल जरूरत अछि हमरा सबके। जेना कहलथि हेँ ध्रुव जी कहलथि हेँ आओर इहो कहला है जे हिनका सबके जे सबसँ अगर पी एच सी ओ के लेल अगर जे छै से कोनो एकटा छोट मोट हॉस्पिटल जे छै से एम्हर सबसँ तऽ ओ जे छै से मधेपुरमे छै। मधेपुरके दूरी एहिठामसँ 12-13 किलोमीटरके भऽ जाइ छै, 14 किलोमीटरके भऽ जाइ छै। 14 किलोमीटर द्वालक गाँवसँ निकलनाइए जे छै से अपना आपमे एकटा भिरहगर बात छै। एहि धारसँ निकलि कऽ गेनाइ आओर ताहिके बाद 14 किलोमीटरके यात्रा जे छै से बड़ा भिरहगर यात्रा छै। आओर ओहि परिस्थितिमे की कहि सकै छी, ओहि परिस्थितिमे जे छै से इएह कहि सकै छी जे एहिठुनका आदमी बस कमला कोसी महारानीके जे छै से हुनके आशीर्वादसँ हुनके जे कहि सकै छी वएह अगर बचेथिन लोकके तऽ बचि सकै छै, अन्यथा जे स्थिति छै ओ स्थिति देखिए रहल छियै। आओर एहि बीचमे कहि रहल छथि जे 3टा नदी, तीन कोन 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 नदी छै एहिमे? कहि रहल छथि जे 3टा नदी, मतलब भुतही, बलान आओर कोसी, एहि 3टासँ जे छै से घिरल ई जगह छै। आओर एहिमे की कहि सकै छी, बड़ा हमरो सबके लेल जे छै से एकटा बहुत दुखदायी दृश्य बुझना जा रहल अइ जे दृश्यमे हमरा सब एखन यात्रा कऽ रहल छी। तऽ ई क्षेत्रके सुधि लेबाक चाही। सांसद सब दौरा करै छथि अहाँ सब एहिठाम? ना, केओ देखै लए नहि अबै छथि हमरा सबके जे अहाँ डुबलहुँ या मरलहुँ। इलेक्शन भेल तहन वोट मांगै लए एला, वोट भेट गेलनि, घर घुसि गेला, ताहिके बाद मरी या जीबी अहाँ अपना भागे जीबू, कोनो खोज खबर नहि अछि बीचमे। एखुनको समयमे कहै छी कोनो खोज खबर नहि। तऽ संसदीय क्षेत्र तऽ झंझारपुरे हेतै? हँ, झंझारपुर छियै। आओर विधानसभा गुलजार देवी? गुलजार देवी। अच्छा, हमरा सबके गुलजार देवी छियै। अच्छा, ई पुल जे छै से किनका फंडसँ, मतलब सांसद फंडसँ बनलैए या विधायक फंडसँ? ई जे छै से सांसदके फंडसँ छै। अच्छा, मतलब एहिसँ पहिलका सांसद वीरेंद्र चौधरी वाला समयमे जे छै से। तऽ एहि पुलके कहबे केलहुँ हँ, शुरुएसँ कहि रहल छी, एहि पुलके काफी ज्यादा जे छै सोशल मीडिया पर सेहो जे छै से बहुत एकर मांग उठल छलै, बहुत जोर शोरसँ एकरा उठायल गेल रहै। पुल तऽ बनि गेलै, लेकिन ई पुल बनलाके बादो जे छै से कोनो फायदा नहि छै, कोनो कोनो फायदा नहि छै। जतेक काल तक एहिठामसँ लऽ कऽ आओर खरीक चौकके जे ओ पुल छै, ओहि पुलके बीचमे कमसँ कम 2टा पुल आओर चाही आओर ओहिके सङ्गे सङ्गे अप्रोच रोड चाही, तऽ ताहिके बाद जाकऽ जे छै से पुल, तऽ ओहिके बादे जे छै से किछु जे छै से एहिठुनका लोकसभके जीवनयापन किछु सामान्य भऽ सकै छनि। अन्यथा जे छै से स्थिति की छै ओ अपने सब देख रहल छियै आओर सब सबटा चीज सामनेमे अइ। तऽ बहुत विकराल स्थिति छै। कारण द्वालख गाँवसँ निकलि कऽ खरीक तक एनाइ, मधेपुर गेनाइ तऽ बहुत दूरके बात छै, खरीक खरीक तक एनाइ जे छै से अपना आपमे एकटा बहुत भिरहगर जे छै से गप छै। आओर गाँवमे इसकुल, गाँवमे इसकुल तऽ इसकुल छै? हँ, इसकुल छै। अच्छा, कोन प्राथमिक स्तर इसकुल छै या बाबू? प्राथमिक स्तर छै। प्राथमिक मध्य विद्यालय द्वालक, हाई स्कूल यऽ, प्राथमिक स्कूल तीनू यऽ। ताहिमे एखन बता किछु ओ सब किछु नहि भेल, नहि विद्यार्थी यऽ। आओर जे छै प्राथमिकमे जे आबैए तऽ ओहिमे जे छै से 10सँ 15 गो बच्चा आबैए। पढ़ाइए नहि होइ छै तऽ किया हेतै? अच्छा, तऽ जेना कहला है जे एखन हमसब पुलके नीचाँ छी, बीच नदीमे एखन हमरा सब, नदीके जे धारा छै से बहुत तेज छै आओर ओहि कात तक गेनाइ जे छै से दूर, बिल्कुल वास्तवमे दुर्लभ छै। आओर बिल्कुल बिल्कुल सामने दृश्य अइ आओर बिल्कुल बिल्कुल, कारण सबसँ बड़का बात छै जे मीडिया टी आर पी देखै छै। आओर दोसर एकटा मीडिया पर्सन भेलाके बाद जे छै से हम ई चीज ईमानदारीसँ कहि रहल छी जे बड़का बड़का मीडिया हाउस जे छै, ओहि मीडिया हाउसमे ग्राउंड रिपोर्टिंग बन्द भेलाके कारण जे छै से एहन एहन चीज जे छै से एहन तरहक भऽ जाइ छै। तऽ उएहमे आब हमरा सबके सुरक्षित ओहि कात हमसब पहुँच जाइ तऽ कैमरा लऽ कऽ ई हमरा सबके बहुत बड़का उपलब्धि हैत। आओर कारण बीच बीच नदीमे छी हमरा सब, ओहिके बाद जे छै से काफी रेत जे छै से बहुत ज्यादा छै आओर लग्गा जे छै जाहिसँ नाव खेप रहल छथि ओ बहुत बेसी चपै छै।